टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन प्रभु के पवित्र वचनक लऽ कऽ, जाहि बातक हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ यिर्मयाह के पोथीसँ। आजुक दिन हमरा सब यिर्मयाह के पोथी के 40 अध्यायसँ लऽ कऽ 42 अध्याय धरि देखब। एहि तीनों अध्याय में यिर्मयाह ओहि सब लोकसँ कथा कऽ रहल छथि जे सब यरूशलेमोक उजड़लाक बादो ओतहि छथि। ओ सब बड गरीब लोक छथि। ओ सब आन्हर, लांगड़, कोढ़ी लोक छथि आर एक प्रकारक लोक ओतऽ सेहो छथि जिनका अहाँ अपराधी वर्ग बाजि सकलहुँ हेँ बा हुनका आपराधिक समाज कहल जा सकैछ। एकटा तऽ बड भयानक प्रकारक लोक ई भेलाह। यिर्मयाह एहि तरहक लोकक संगे यरूशलेम में रुकबाक विचार कयने छलाह। हुनका एहि तरहक लोक सँ एकटा समाद भेटल रहनि। एहिठाम हमरा सब यिर्मयाह के ओहि विचारक देखैत छी, यिर्मयाक ओहि शान्तिके देखैत छी, यिर्मयाक ओहि प्रेमक देखैत छी जे प्रेम हुनका प्रभुसँ, पितासँ, प्रभु यीशु मसीहसँ भेटल रहनि, जाहिसँ ओ एहि तरहक लोकक शान्ति दऽ सकथि आर जे केओ अपराधी भऽ गेल छलाह हुनका प्रभुक वचनसँ कायल कऽ कऽ हुनका प्रभुक दिस आनि सकैत रहथि। अर्थात प्रभु हुनका मनमे, हुनका हृदयमे एहि तरहक लोकक प्रति महान आदर दऽ देलनि, तेँ ओ एहि तरहक लोकक आदर कऽ कऽ हुनका प्रभुक चरणमे आनयके विचार करैत छथि। आ जहन जल्लादक प्रधान नबूजरदान यिर्मयाक रामामे ओहि समस्त यरूशलेमी और यहूदी बन्धु सभक बीच हथकड़ी सँ बान्हल पाबिक जे बेबिलोन जयबाक छलाह छोड़ा लेलनि, तकरा बाद प्रभुक वचन हुनका लग मे पहुँचलनि। जल्लादक प्रधान नबूजरदान यिर्मयाक ओहि काल मे अपना लग मे बजा लेलनि और कहलनि, एहि स्थान पर ई जे विपैत पड़ल अछि ओ अहाँक प्रभु परमेश्वरक बाजल छल, और जेना प्रभु बाजने रहथि ओही तरह ओ पूरा सेहो कयने छथि। अहाँ सब जे प्रभुक विरोध मे पाप कयने छलहुँ हेँ और हुनक आज्ञा नहि मानने छलहुँ हेँ, एहि द्वारे अहाँक ई दशा भेल। आगाँ हमरा लोकनि पद 4 के एहि तरह देखैत छी, आब हम अहाँक एहि हथकड़ीके काटि दैत छी आ अहाँ जँ हमरा संगे अहाँ बेबीलोनक गेनाइ नीक लागैक तऽ चलू, ओतऽ हम अहाँक ऊपर कृपा दृष्टि राखब, आ जँ हमरा संगे बेबीलोन गेनाइ अहाँक नहि भावैक तऽ ओतै अहाँ रहि जाउ। देखियौक, सब पूर्व देशक अहाँक सन्मुखमे पड़ल अछि। अहाँक जेम्हर गेनाइ नीक लागैक ओम्हरे जाउ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाक पोथी 40 अध्याय तकर 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देखैत छी। राजा नबूकदनेस्सर यिर्मयाक ई अधिकारी बना दैत छथि जे किछु करबाक इच्छा जँ अहाँक अछि तऽ अहाँ करू, अहाँक सकेतीमे नहि रहब, किएक तऽ प्रभु एहि तरहक भाव हुनका मनमे दऽ देने रहनि। ओ बेबीलोनक दासत्वमे जा सकैत छलाह आ ओतऽ जा कऽ अपन समय काटि सकैत छलाह, मुदा ओ अर्थात यिर्मयाह ओतऽ नहि जयबाक प्रयास कयलथि। यिर्मयाहक ओतऽ विशेष सुविधा भेट सकैत रहनि, मुदा ओ अपन लोकक दासत्वमे नहि देखऽ राहित, अर्थात ओ अपन लोकक ओतऽ दासत्वमे नहि देख सकैत रहथि, तेँ ओतऽ नहि गेलाह। एक कारण छल। दोसर कारण छल जे लोक एहिठाम यरूशलेममे बसि गेल छलाह, जेना हमरा लोकनि शुरूमे देखलहुँ हेँ, ओ नाङ्गर लोक रहथि, आन्हर लोक रहथि, गरीब लोक रहथि आ एकटा आओर वर्गक लोक रहथि जे अपराधी प्रवृत्तिके लोक छलाह आ किछु लोक अपराधी वस्तुतः रहथि। हुनका सभक मध्यमे रहि कऽ परमेश्वरक वचनक हुनका बीचमे रहि कऽ सिखाबनि, ई हुनका हृदयक एकटा वेदना रहनि, तेँ ओ बेबीलोन नहि गेलाह। बेबीलोनमे दोसर प्रभुक नियुक्त बजनिहार होमऽवला रहथि, हुनक नाम रहनि एजेकील। वास्तवमे भूमिसँ के प्रेम करैत छलाह, ओ रहथि यिर्मयाह। वास्तविक देशभक्त के रहथि तऽ ओ छलाह यिर्मयाह। लोकसँ वास्तवमे के प्रेम करैत छलाह, ओ रहथि यिर्मयाह। अब तऽ ई बात बड स्पष्ट भऽ गेल अछि। ओ सभ परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन कयलथि आ ओ सभ बेबीलोनक दासत्वमे गेलाह। मुदा यिर्मयाहके ई नीक नहि लागलनि आओर ओतऽ नहि गेलाह। पद 8 आगाँ जँ बतायब वा जँ अहाँ देखब तऽ पायब कि ई एहिठाम परमेश्वरके ओहि बातक विषयमे बताइते अछि जे गदल्याहमे खून करबाक योजना बनौने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक संगे रहथि आओर हुनका सभक मनोकामना पूर्ण करऽके इच्छा राखैत छलखिन। 41 अध्यायमे गलदयाक खून होयबाक सम्बन्धमे बताओल गेल अछि। गलदयाक संगे यहूदी सब रहथि आ तकरा बाद ई सामुएल नगरीक लोकक ऊपर अधिकार जमा लेलखिन आ ओहि सभक अमोनीक देशमे लऽ जयबाक विचार केने रहथि, मुदा बादमे ओते खून खराबाक बाद आरम्भ भऽ जाइत अछि। गदल्याक हत्याक बाद यहो नामक हाथे इजरायली पराजित भऽ जाइत छथि। ओ अपन समस्त लोकक संगे मिस्र जेबाक उपाय लगौने रहथि, मुदा ओ सफल नहि भेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जे बात मनमे सोचैत छथि ओहि बातमे जाबे धरि पिताक इच्छा नहि रहैक हुनक मनोकामना सिद्ध नहि होइत छनि, हुनक मनक इच्छा पूर्ण नहि होइत छनि। किएक तऽ जाबे धरि प्रभु अहाँक संगे नहि रहताह, अहाँ एहि बातक नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा सब जिनगीके असफलताक दिस कने देखब। जिनगीमे कोनो प्रकारक असफलता हमरा सभके विश्वासके कमजोरीके कारणे होइत अछि आ तैँ हमरा सब दुश्मनके हाथे पराजित भऽ जाइत छी। दोख लगाबैत छी अपना ऊपर कि हमरा सब मेहनत नहि कयलहुँ, हमरा सब जँ ई कयने रहितहुँ तऽ हमरा सब पराजित नहि भइतहुँ। श्रोता मित्र, पराजित प्रभुक दिससँ आबैत अछि। दोसर गपमे पराजय प्रभुक दिससँ आबैत अछि, किएक तऽ पराजय जँ अहाँ नीक आत्मिक जिनगी नहि बितायब तऽ अहाँके पराजय निश्चित रूपमे प्रभुक दिससँ आयत। आ एहि रीति पर ओहिठाम खून खराबा आरम्भ भऽ जाइत अछि। अध्याय 42 मे हमरा सभक एहिठाम देखल गेनाइ ई जरूरी भऽ जाइत अछि जे योहानान सेना नायक और हुनक समस्त प्रजा मिस्र जायसँ पूर्व यर्मियाक लगमे अयलाह। ई बात एहिठाम बड रोचक लागैत अछि जे एहि विचित्र परिस्थितिमे लोक यर्मियाक लगमे आबैत छथि। हुनका सभक एहि बातक बुझबाक रहनि जे ई घड़ीमे एहि परिस्थितिमे की कयल जा सकैछ वा की कयल गेनाइ उचित रहतैक। की हुनका सभक ओहिठाम रहबाक अछि, अर्थात् ओहीठाम रहबाक चाही वा छोड़ि देबाक चाही? हुनका सभक कतहु जयबाक इच्छा चाही। एहि तरहक बात ओ आबि कऽ एहिठाम यिर्मयाहसँ पुछैत छथि आ यिर्मयाह हुनका प्रभुक वचनक अनुसार हुनका सभ गोटेक सलाह दऽ रहल छथिन। हमरा सभ जानैत छी कि प्रभुके छोड़ि कऽ, परमेश्वरक छोड़ि कऽ आर दोसर केओ मनुखके शान्ति नहि दऽ सकैत छै। तहन कारेहक पूत यहोमान, होशयाक पूत यजन्याह, दलक समस्त प्रधान आ नेन्हासँ लऽ कऽ जेठ धरि सभ केओ यिर्मयाह भविष्यद्वक्ताक लगमे आबि कऽ बाजऽ लगलाह, हमर विनती ग्रहण कऽ कऽ अपन प्रभु परमेश्वरसँ हमरा सभ बचल लोकक लेल प्रार्थना करू, किएक तँ अहाँ हमरा अपन आँखिसँ देख रहल छी जे हम जे पहिने बहुत छलहुँ हेँ, आब कनेक बचि गेल छी। तेँ प्रार्थना करू जे अहाँक प्रभु परमेश्वर हमरा बताबथि जे हम कोन बाट दऽ कऽ चली और की काज करी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 42 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे देखैत छी। ई बड्ड नीक सुनाइ दैत अछि कि नहि? अहाँ बुझब जे ई सभ प्रभुक संगे चलबाक प्रयास कयने रहथि। एहिठाम हमरा सब एकटा चाल सेहो देखैत छी कि हुनका सभक मनमे देखलाह कि आब तऽ कोनो उपाय नहि बचल अछि, आब प्रभुक संगे छोड़ि कऽ आर दोसर कोनो उपाय नहि अछि। तैँ ओ सभ आबि कऽ यिर्मयाह भविष्यवक्तासँ पुछनाइ आरम्भ कऽ देलनि जे प्रभुक दिससँ एहि धरती पर हुनका दिससँ नियुक्त छलाह। अर्थात भविष्यवक्ता हुनके कहल जाइत छनि जे प्रभुक दिससँ एहि संसारमे नियुक्त हुनक बजनिहार रहैत छथि, अर्थात ओ जे कहैत छथिन से ओ बाजैत छथिन। ओ सभटा वादा कयलथि जे ओ सभ प्रभुक कथाक सुनताह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बचल ओतऽ इसराइली लोग रहथि, मुदा जे बहुत चलि गेल छलाह, बहुत कनेक लोग ओतऽ बचल छलाह। ओ सब यिर्मयाह के कहैत छथि कि अहाँ प्रभुसँ प्रार्थना करू जे हमरा सभक दुर्दशा नीक भऽ जाइक आर हमरा सब प्रभुक कथाक अनुसार चलब आ प्रभुक अनुसार काज करब। तैँ यिर्मयाह प्रभुक दिस सँ बजनिहार हुनकासँ कहलनि, हम अहाँक सुनलहुँ हेँ, देखियौक हम अहाँक वचनक अनुसार अहाँक प्रभु परमेश्वरसँ प्रार्थना करब आ जे उत्तर प्रभु अहाँक लेल देताह हम अहाँक बतायब। हम अहाँसँ किछु बातक नहि लुकायब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 42 अध्याय के 4 पदमे देखैत छी। ओ सब यिर्मयाहक लगमे अयलाह। ओ सब एहि बातक जानैत छलाह जे यिर्मयाहक सतावल वचन हुनका लगमे छनि। दोसर गपमे अहाँ बाजि सकैत छी कि जाहि बातक लेल यिर्मयाह सतावल गेल छलाह आ हुनका कने आनन्द भेटल हेतनि, किएक तऽ किछु लोग गरीबे सही, आन्हरे नांगड़ सही, अपराधिये सही, मुदा ओ सब आबि कऽ प्रभुक वचनक अनुसार चलबाक हुनका सन्मुखमे वादा करैत छथि कि यौ अहाँ अब जेना कहब ओही तरह चलब, अहाँ जे विश्वासक साथे हमरा प्रभुक संगे चलबाक कहब ओही तरह चलब। आब हमर जे गलती भेल से भेल, हमरा माफ करियौ, हमरा लेल प्रभुसँ प्रार्थना करियौक। ऊपर ओ विश्वास कऽ सकैत छलाह आब जे केओ प्रभुक लेल बजबाक इच्छा राखैत छथि ओ केओ किएक नहि रहथि, ई भऽ सकैछ आ हुनका बजेबाक स्थान भेटतनि। आब यिर्मयाह बताबऽ जा रहल छथि जे हुनका वास्तवमे की करबाक छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी पद 9 मे आर पद 10 मे, अध्याय भेल 42। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। हम अहाँक लेल देख रहल छी। प्रभुक दिससँ जे काज होइत अछि, प्रभुक दिससँ जे बात होइत अछि, ई सभटा बात एहिठाम स्पष्टता दिखाई दऽ रहल अछि। एहि तरह एहिठाम लिखल गेल अछि। हमरा से एखन देखियौ पद 9 आओर 10 के, इसराइलक प्रभु परमेश्वर जिनका लग अहाँ हमरा एहि द्वारा पठेलहुँ हेँ जे हम अहाँक विनती हुनका एहिठाम बाजि कऽ सुनाबी, ओ एना कहैत छथि, आ जँ अहाँ एहि देशमे रहि जायब तहन तऽ हम अहाँक नाश नहि करब, मुदा जँ अहाँ एहिठाम बनाय राखब और अहाँक नहि उखाड़ब, मुदा रोपने रहब, किएक तऽ जे हानि हम अहाँक कयलहुँ हेँ तकरा लऽ कऽ हम पछतायब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 42 अध्याय 9 पद आ 10 पदमे देखैत छी। कने अपन हृदय पर हाथ राखि कऽ खूब मगन भऽ कऽ, खूब परिचित भऽ कऽ प्रभुक संगे एहि पदक देखियौ, पद 10 के, कि प्रभु वस्तुतः कोन तरहक दयाक बात एहिठाम कऽ रहल छथि। अपन अपन ज्ञानक अनुसार नहि, मुदा पवित्र आत्मा जे ज्ञान अहाँक देताह ओहि ज्ञानक अनुसार अहाँ एहि बातक ऊपर कने विचार कऽ कऽ देखियौ पद 10 के। आ जँ अहाँ एहि देशमे रहि जायब तहन तऽ हम अहाँक नाश नहि करब, मुदा बनौने राखब, और अहाँक नहि उजाड़ब, मुदा रोपने रहब, किएक तऽ जे हानि हम अहाँक कयलहुँ हेँ तकरा लऽ कऽ हम पछतायब। एहिठाम पिता परमेश्वर कहैत छथिन कि जँ अहाँ सब एहिठाम रहब, एहि देशमे रहि जायब, तऽ अहाँक हम कोनो हानि नहि हुअ देब, अहाँक हम नाश नहि करब, मुदा हम अहाँक बनेने राखब और अहाँक नहि उखाड़ब, मुदा रोपने रहब, किएक तऽ जे हानि हम अहाँक कयलहुँ हेँ तकरा लेल हमर मोन पछतायत, हम पछतायब। परमेश्वर हुनका सब गोटेसँ बाजि रहल छथि, कथा कऽ रहल छथि। की अहाँ अपन प्रभुक संगे कथा नहि कऽ सकलहुँ हेँ? की हम अपन प्रभुक संगे कथा नहि कऽ सकलहुँ हेँ? उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँक संगे कथा कऽ कऽ एहि बातक बताबी जे प्रभुक नेह अहाँक हृदयके लेल कतेक महान अछि, अहाँक नेह कतेक नीक अछि। एहि बातक विश्लेषण प्रभु करताह आ हुनक नेहक विश्लेषण हमरा लोकनि नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ ई मनुख जातिके बसक गप नहि थिक। परमेश्वर हुनका सब गोटेसँ बाजि रहल छथि जे हम लगातार निरन्तर अहाँ सभक समय करब आर लगातार अहाँ सभक न्याय नहि करैत रहब, आ जँ अहाँ सब हमरा संगे रहब आ प्रभुक वचनक आदर करब तहन अहाँके कोनो हानि हम नहि हुअ देब। आब जे भेल से भेल आ जे भऽ गेल तकरा लेल हम पछतायब। एहिठाम जे शब्द आयल अछि कि तकरा लऽ कऽ हम पछतायब, हम जहिया कहियो पढ़ैत छी हमर मोन बड्ड नीक भऽ जाइत अछि जे प्रभु हमरा सब गोटेसँ कतेक नेह राखैत छथि कि ओ हमरा सबके तकलीफ दऽ कऽ आनन्दित नहि होइत छथिन, ओ हमरा सब गोटेके तकलीफ दऽ कऽ बड्ड पछताबैत छथिन, बड्ड दुखित भऽ जाइ छथिन सोझ गपमे जे हुनक प्रभुके हुनका सभक आशीष देबाक चाहैत छथि। दोसर गपमे प्रभु परमेश्वर अहाँक वा हमरा समस्त मनुख जातिके आशीष देबाक इच्छा राखैत छथि। हँ, ई हमरा सभक काज अछि कि हुनका लग आबि कऽ हुनकासँ आशीष प्राप्त करी। जँ हमरा लग आशीषे प्राप्त करबाक प्रयास नहि करब तऽ कोना हैत? अब हमरा सब और एहि अध्याय के दूटा पद के देखी। हमरा संगे खोलियो यिर्मयाह पोथी 42 अध्याय 11 आर 12 पद के। अहाँ बेबीलोनक राजासँ डेराइत छी, तहन हुनकासँ नहि डेराउ, प्रभु की वचन अछि, हुनकासँ नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक रक्षा करबाक लेल और अहाँक हुनक हाथसँ बचेबाक लेल अहाँक संगे छी। बड आनन्दक गप अछि, प्रभु अहाँक संगे छथि। ध्यान दियौ, हमरा वा अहाँक कोनो प्रकारक डेराबैक आवश्यकता नहि अछि, किएक तऽ प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि कि हुनक हाथसँ बचेबाक लेल हम अहाँक संगे छी। 12 पद एहि तरह कहैत अछि 42 अध्याय के, हम अहाँक ऊपर दया करब जे ओ अहाँक ऊपर दया कऽ कऽ अहाँक अहीँके भूमि पर पुनः बसा देताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 12 पदमे देखैत छी। जेनाकि हमरा सब ऐतिहासिक पृष्ठभूमिमे देखने छलहुँ हेँ 30 अध्यायमे, 12 अध्यायमे आर तकरा बादमे 38 अध्यायमे। एहिके पहिने हमरा सब ई बातक देखने छलहुँ हेँ 26 अध्यायमे कि प्रभु परमेश्वरक दिन ओहि कालमे छलैक, अर्थात जाहि कालमे यिर्मयाह एहि धरती पर परमेश्वरक सेवा कऽ रहल छलाह ओ काल इसराइली इतिहासक लेल उचित काल नहि छल। दोसर गपमे ओहि कालमे इसराइली सभक अवस्था नीक नहि रहनि, हुनक स्थिति बड खराब भऽ गेल रहनि आ खराब होयबाक कारण छल हुनका सभक अविश्वास, किएक तऽ ओ सब प्रभुसँ घात कयने छलाह, प्रभुक वचनक साथ अन्याय कयने रहथि। यिर्मयाह ओहि वचनक कहलाह जे हुनका प्रभुसँ भेटल रहनि। ई बड नीक वचन छल, ई आत्मबलक बढ़ाबऽ वला वचन छल। अहाँ विचार करबै जे ओ सब अब भूमि पर गेल छलाह जे यिर्मयाह परमेश्वरक वचन बाजि रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यिर्मयाह जे किछु बाजैत रहथि, ई बात जरूर अछि कि हुनका हुनके मुखसँ ओ वचन निकलैत रहनि, ई बात तऽ सत्यक अछि, मुदा ई वचन प्रभुक रहनि, किएक तऽ प्रभु परमेश्वर हुनका जे जे बजबाक लेल बाजैत रहथि वएह सब यिर्मयाह बाजैत रहथि, बाँकी अपना दिससँ किछु मिला कऽ नहि, अपना दिससँ किछु बढ़ा कऽ नहि, अपना दिससँ किछु एम्हर ओम्हर परिवर्तन कऽ कऽ नहि, यथावत जेना प्रभु हुनका वचन दैत छलखिन ओही तरह ओ वचनके अहाँके लेल वा हमरा लेल बाजैत छलाह। ओहि कालमे ओ एहि वचनक, अर्थात जे वचनक हमरा लोकनि देख रहल छी, इसराइली सभक लेल दऽ रहल रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर यथावत काज करऽवला प्रभु थिकाह। किएक तऽ ई बात अब साबित भऽ गेल छल जे अहाँक विचार हैत, आब ओ सब परमेश्वरक ऊपर विश्वास करताह, मुदा प्रभु जानैत छलाह जे ओ सब विश्वास नहि करताह, तैँ ओ चेतौनी दऽ रहल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे घटना चक्र एहिठाम तक हमरा लोकनि देखलहुँ हेँ। ओहि सबमे हमरा लोकनि देखैत छी जे हुनक विचार धारा नीक भऽ गेलनि, मुदा प्रभुके मालूम रहनि कि ई सब परिस्थितिके अनुसार अपन विचार कऽ रहल छथि, अपन व्यवहार कऽ रहल छथि, अपन विचारक अभिव्यक्ति कऽ रहल छथि, मुदा अन्तर हृदयसँ एखनो ओ सब प्रभुक नजदीकीमे वास्तविकतामे नहि घुरल छथि। इसराइलक परमेश्वर सेनाक प्रभु एना कहैत छथि जे जाहि तरह हम क्रोध और जलजलाहट यरूशलेमक निवासी पर भड़कि उठल छल, ओही तरहे जँ अहाँ सब मिस्रमे जायब तऽ ओही तरह हमर जलजलाहट अहाँक ऊपर एहन भड़कि उठत जे लोक चकित भऽ जेताह आर अहाँक उपमा दऽ कऽ साप देबल करताह और अहाँक निन्द्रासँ करताह, अहाँ एहि स्थान पर पुनः नहि देख पायब। दोसर गपमे अहाँ बाजि सकै छी कि अहाँके देख कऽ लोक चकित भऽ जेताह आर अहाँके उपमा दऽ कऽ लोक साप अर्थात श्राप देबल करताह और अहाँके निन्दा करल करताह। अहाँ एहि स्थान पर पुनः नहि आयब, अर्थात एहि स्थानके घुरि कऽ अहाँ नहि देख पायब। एहि तरह प्रभु परमेश्वर हुनका सबके चेतौनी दऽ रहल छथि कि जँ अहाँ सब ई योजना बना रहल छी अन्दरे अन्दर कि एहिठाम एहि भूमिके छोड़ि कऽ हम कोनो तरहे बचि कऽ मिस्र चलि जायब, तऽ प्रभुक क्रोधसँ हमरा लोकनि बचब से नहि। प्रभु हुनका सब गोटेके बड स्पष्ट चेतौनी दऽ रहल छथि। आगाँ ओ वचनमे एहि तरह कहैत छथि कि हे बचल यहूदी सब, प्रभु अहाँक विषयमे बाजने छथि जे मिस्रमे नहि जायब। अहाँ निश्चय बुझियौक जे हम आइ अहाँके चेता कऽ एहि बातके बता देलहुँ हेँ। एहिठाम यिर्मयाह बड स्पष्ट कऽ रहल छथि कि अहाँ बुझि जाउ कि हम आइ अर्थात आजुक दिन एहि बातके अहाँके चेता कऽ बता देलहुँ हेँ, मुदा जँ अहाँ नहि मानब तऽ जेना बाँकी लोग नाश भेलाह, दासत्वमे गेलाह, तकलीफमे गेलाह, अहूँ सभक स्थिति एही तरहके भऽ जायत। किएक तऽ जहन अहाँ हमरा ई बाजि कऽ अपन प्रभु परमेश्वरक लगमे पठा देलहुँ हेँ जे हमरा निमित्त हमर प्रभुसँ प्रार्थना करू आ जे किछु हमर प्रभु परमेश्वर कहताह तकरे अनुसार हमरा बताउ और हम एही तरहे करब, जहन अहाँ जानि बुझि कऽ अपनेके धोखा दैत छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी यिर्मयाक पोथी 42म अध्याय तकर 18म पदसँ लऽ कऽ 20 पदमे। एहिठाम परमेश्वरक ओहि वचनक अनुसार कथा भऽ रहल अछि जे यिर्मयाह हुनका देने रहथि। 20 पदके हमरा संगे आर एक बेर देखियौ। किएक तँ जहन अहाँ हमरा ई बाजि कऽ अपन प्रभु परमेश्वरक लगमे पठा देने छलहुँ हेँ जे हमरा निमित्त हमर प्रभुसँ प्रार्थना करू आ जे किछु हमर प्रभु परमेश्वर कहताह तकरे अनुसार हमरा बताउ आर हम ओही तरहें करब। जहन अहाँ जानि बुझि कऽ अपनाकेँ धोखा दैत छी तँ ई कोना कऽ हैत? अर्थात् परमेश्वर इस्राएलीक एखनो आदर करैत छथि, मुदा एखनो हुनका सभक मोन मे प्रभुक धोखा देबऽ वला गप रहनि, तेँ यिर्मयाह प्रभुक वचन सँ हुनका सभ गोटे केँ चेता रहल छथिन। आब हमरा विदा दिअ, किएक तँ अहाँ सँ हमर विदा होय के बेरा भऽ रहल अछि। अहाँ सँ पुनः दोसर दिन भेंट हैत। बहुत बहुत धन्यवाद। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।